प्रायः जे छै से हमरा सब आब नावसँ उतरि गेलहुँ हेँ आओर ई हाल छै, ई रास्ताके हाल देखियौ। हम राजीव जीके कहबनि कि कनिक लग आबथि। आओर एहन एहन तरहक मोइन जे छै से ई बनायल गेल छै। आओर नीतीश ई रहुआ टू मेहसा जे छै से ई प्रधानमंत्री ग्राम सड़क योजनाके तहत जे छै से ई रोड छै। आओर एहिमे अहाँके नीतीश कुमारके एकटा यात्रा छलनि हेँ, एकटा कार्यक्रम रहनि, ताहिके लेल ईंटा मात्र दऽ देल गेल रहै जे हुनकर कार्यक्रम भऽ जानि, गाड़ी हुनकर चलि जानि। आओर ताहिके बाद जे स्थिति छै से देख सकै छियै, एकटा विचित्र तरहक जे छै से ई हमरा सभक यात्रा अइ, जाहि यात्राके की कहि सकै छी। बस ई कहि सकै छी जे फेर एक बेर वएह बात जे एहिठुनका आदमीके जिन्दगी जे छै से जिन्दगी कम आओर नर्क बेसी छै, आओर एकरा लेल बिहार सरकार जिम्मेदार छै। आओर ई चीज तखन आओर बेसी दुखदायी भऽ जाइ छै जखन कि जल संसाधन विभाग जे जकरा बिहार सरकारके जे ओहि विभागके जे मंत्री छथि संजय झा, ओ इएह 15-18 किलोमीटरके जे छै से इर्द गिर्दके रहैवला छथि। ओहिके बाद पी एच ई डी जिनकर छनि ओहो मधुबनिएके छथि। लक्ष्मेश्वर राय एहिठामसँ आपदा प्रबन्धन जिनकर छनि ओहो इएह ठामसँ छथि। तऽ एहन एहन तरहक मंत्रालय भेलाके बाद जे छै से ई स्थिति छै। आओर बस रोड देखैत रहियौ। आओर कतऽ हमरा सब मधुबनीमे छी, 21म शताब्दीमे छी या कोन शताब्दीमे छी से कहब जे छै से बड़ा मुश्किल छै। कोनो भी रूपसँ ई नहि लागि रहल अइ जे हमरा सब मधुबनीमे छी, कारण जे मधुबनीके हमसब देखै छियै या जे मधुबनीमे हमसब रहै छी आओर एखन जाहि मधुबनीमे घुमि रहल छी तऽ बहुत अन्तर छै दुनू तीनू चीजमे, मुदा ई हकीकत छै आओर इएह सत्य सेहो छै। ई द्वालक बस्तीके जे छै से एंट्रेंस छै आओर ओहि एंट्रेंसमे जे छै से कोन कोन तरहक जे छै से स्थिति छै से देख सकै छियै। आओर इएह हकीकत छै एहि गाँवके। आगाँ देखै छियै आओर जे जेना हेतै से देखल जेतै। एहिठामसँ जे छै से द्वालक बस्ती शुरू भऽ जाइ छै आओर ई ढलैया रोड छै जाहिपर पानि नहि चढ़ै छै बाढ़िके। आओर एम्हर जे छै से ओ ई रोड जाइ छै जे अहाँके प्रधानमंत्री ग्राम सड़क रोडके तहत जे छै से ई सब अबैत छै। आओर एकरासँ इतर किछु ग्रामीण सब छथि। की नाम भेलै अपनेके? देवेंद्र झा। की मतलब कतेक द्वालखमे जे छै से कतेक कतेक बसिन्दा हेबै अहाँ सब, कतेक घर हेबै एहिठाम? बसिन्दा बारहो वर्ण मिलाकऽ लगभग 1000के पॉपुलेशन छै प्रोपर द्वालख गामके। अच्छा। हँ। तऽ समस्या कतेक दिनसँ व्याप्त? हमरा तऽ लगैए जे छै से ई सदियोंसँ जे छै से एहिना छै। हँ, सदियोंसँ इएह छै, लेकिन एहि टाइममे आबिकऽ किछु विस्तार भए जाइ छै। मतलब निकलैके एकमात्र साधन एखन नावे टा बस इएह विकल्प, इएह सिर्फ नाव। तऽ चुनावके समयमे अहाँ सब मुद्दा नहि बनाबै छियै एकरा, या फेर नेता सभक जे छै से मुद्दा जे छै से किछु एहिमे जे लीडर टाइपके जे आदमी छथि से ओ दिशाके जे छै सही नहि चलऽ दै छथिन, दिशाके तोड़ मरोड़ करै छथिन। जिसकी लाठी उसकी भैंस, ओहिपर मे ई जे छै से पूरा राजनीति चलि रहलै हँ। ओहिठाम केओ किछु बजैवला नहि छथि। अपने की नाम भेलै? नाम बिन्देश्वर झा। की की एहिठुनका मूलभूत जे छै से एकटा सड़क तऽ देख रहल छियै जे सबसँ बड़का समस्या छै, एकरासँ इतर आओर की की एहिठाम तऽ? एहिठमा सबसँ समस्या सड़के अछि। अच्छा। आओर तऽ जे अछि से तऽ फिलहालमे ठीके ठाक जा रहल, लेकिन सड़क लए कऽ जे अछि समस्या, बिना नहुए जे छै से अहाँ कतहु जा नहि सकै छी। की नाम भेलै अपने? उमेश झा। समस्या जे छै से एहिठाम हमरा तऽ जे देख रहल छियै से तऽ सम्मुखे अइ, तऽ आखिर एकर समाधान किया नहि भऽ रहल छै आओर अहाँ सब ग्रामीण जे छै से कोन हिसाबसँ एकरा उठा रहल छी? सरकार बार बार प्रयास करै छै, टेंडर होइ छै, कैंसिल भऽ जाइ छै। ई एवं प्रकारसँ ई 10 सालसँ इएह रवैया आबि रहलैए। आ जखन अहाँके एकटा ठिकेदार आयल, माटिके काज केलक, पूरा रकम उठा लेलक। आ जलक जखन समय एतै पक्कीकरण करैके तब ओ टेंडरे बदलि लेलक, आब हम नहि काज करब। एहि दू प्रांजमे जे छै से ई समस्या दिन पर दिन रोड बनि नहि रहल छै, पुला तैयार छै आ बराबर रोडपर पानि भरि मरद 4 हाथ बहै छै। जे ठिकेदार काज कए कऽ गेल ओहो रोड महक माटि बहि गेल। आब नवका ठिकेदार जे भेलै तऽ ओहो 1 साल छूट मारि देलक जे एहि साल नहि करब। आब ओहो ठिकेदार कहिए कि माटि काज तऽ एहिठाम भए गेल यऽ, आब हम जे करब से एहीपर पिचिंग करब। आ फेरसँ रेनुअल ई एकर टेंडर हेतै माटिके वास्ते, तखने ई काज चलैवला हैत। आ खास कए कऽ रोडे लए कऽ हमरा सभक प्रॉब्लम बेसी बढ़ि गेल। बिल्कुल। तऽ कुल मिला कऽ गाँवके अगर बात करी तऽ गाँवमे जे आम एकटा जरूरतके चीज नॉर्मल गाँवके छै तऽ से छै, एहिठाम बिजली छै आओर तरहक जे छै से एम्हर ई अहाँके आर सी सी रोड सेहो छै, तऽ ई सब चीज तऽ छै गाँवमे। मिडिल इसकुल छै, हाई इसकुल छै, सब तरहक चीज छै, लेकिन कमसँ कम एहि कात एकटा पी एच सी, कमसँ कम एकटा प्राथमिको स्वास्थ्य केन्द्र जे छै से भेनाइ बहुत जरूरी छै। कारण एहिठाम अगर ककरो किछु होइ छै तऽ जाहि खाटपर हमसब बैसिकऽ अयलहुँ हँ नावके ऊपरमे, ओहिपर कोनो पेशेन्टके लऽ कऽ ईसब ओहि कात गेल छलथि हेँ आओर ई अपन व्यक्तिगत नाव छलै, तखन हमरा सबके 40सँ 45 मिनट लागि गेल। अन्यथा जे छै से अगर जे भाड़ावला नाव छै तकरा लेल 40-40 मिनट, मतलब 3-3 घण्टा जे छै से एहिठाम इन्तजार करऽ पड़ैत छै। तऽ ई जे छै से ई स्थिति छै। आओर एहिमे सबसँ बड़का समस्या ई छै जे जतेक काल तक एहिठुनका स्थानीय जनता जे छै से विद्रोह नहि करतै ततेक काल तक जे छै से नेताके तऽ कुर्सीसँ मतलब छै। चुनावके समयमे ओ अबै छथि, आबि कऽ हाथ पएर पकड़ि कऽ वोट लऽ कऽ ओ चलि जाइ छथि, लेकिन ओहिके बादके जे 4.5 साल रहै छै या 4.75 साल रहै छै ओ कोन तरहक रहै छै से हमरा सब देखलियै यऽ आओर इएह स्थिति छै। तऽ सहयोगी राजेंद्र झा और राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, द्वालक, मधुबनी।